आहा भौजी, अहाँ जे फोन केलियै तऽ चट हम हाट पर गेलियै आ हाट पर से देखियौ मुरही, कचरी, बड़ी, चॉप, फोफी सब उठा के लऽ हाँ। अरे वाह, एते सारा। हे, यहाँ कहबै आ हम नहि लेबै? आँय? अरे, अहें सबके देख के तऽ हम जी रहल छी, आँय? आ फाटल दिल के सी रहल छी। अरे वाह। राखू, राखू एतऽ। लेकिन जे बात है, कोनो भी चीज अहाँके कखनो कहू तऽ कनिको देर लगे फटाक से लऽ के चलि अबै छी ने। केना नहि लऽ के एबै? केना नहि? अहाँ कहबै, हम नहि लऽ के एबै? देखियौ, गरमे गरमे छनाइ छलै हाट पर। ओते ओते किया लऽ लेलियै गै यौ? हैं? ओते ओते किया लऽ लेलियै यौ? किया, एक बेर में नहि साधत से? अरे, कोई बात नहीं, अहाँ प्यार से ला के देलियै ना तऽ सब। हाँ। हाँ। प्रेम से खाओ। अगर एक बेर में नहीं साधे तो फिर दोबारा खा ले, तेबारा खा ले, रातों में खा ले। कौन टेंशन है? कौन दिक्कत है? आ, कथी कहे, तऽ सबसे पहिले अहाँ। हम? हाँ। हमने पहले अहाँ खा लिया हमरा हाथ से। हम चाहे छी कि भौजी के अपना हाथ से खुआबी। से तऽ हाँ, हाथ से खाइ खाओ ना आलू चॉप, मारी के एके बेर हवाक सन घप मारू ना, मारू ना। अच्छा, ला। खाओ, खाओ। अरे तोरी बहिन, हाय हाय हाय, ई की देख रहल छियै? ई के देख रहल छियै? हाँ, ई कोन बेटी पुतोह के छिचा बिचा? हाँ, दोसर छाया मर्दवा के घुसा के अंगना में आ तकर बाद चौप आ बड़ी खाए। हाँ हाँ, चाहे ए कुत्ता बानर। क्या बात है? हाँ, क्या तोरा बात है? अपना अंगना घर में जी नहीं ठीक हो रे, से दौड़ दौड़ के हमरा अंगना घर में चल आबै अरे, छै। अंगना में आ गए तो क्या हो गया? है? क्या हो गया? बेसी उर्दू फारसी में बादल करना भाभी तो- लगेगा तो हंसी मजाक नहीं करेगा मैं? क्या लगेगा? कोई लगेगा? और वैसे तू भी क्या हंसी मजाक करना है? हमको तो तू घर क्या से छी? बाहर गेलियै से। है, अहाँ तऽ बाजबे नहि करू। है, अहाँ बाजब हमरा ना? है, दोसर छड़ा मर्दबा के जे जे अहाँ बैसा लै छै घर आंगन में। है, आ ई देखब तऽ केहन पेनहवा ओनहवा कऽ लेला। है। कथी पेरहवा? कतौ कतौ सब लगल है किया? आ ये अहाँके साड़ी की भेल छै? साड़ी की भेल? साड़ी की भेल? हमर साड़ी दीवार धऽ लेलक साड़ी के। साड़ी पहिर जे के अहाँ जाय। सूट सलवार पहिर लेलियै। भाभी जी खाली चॉपे खिलाए हैं, मुरही बड़ी सब खाइए ना, खाइए ना मुरही बड़ी सब। है, ई के अनलक? ई के अनलक? अरे, हम आने हैं हाट पर से खरीद करके, और कौन लाएगा? रे, तू तू अनले तऽ तू अपना अंगना में नहीं लऽ जैते, हमरा अंगना किया लऽ के एला? काहे, हम भाभी को खिलाएंगे। रे, भाभी तू को तू के खेनहार? हाँ, कैसा हमरा आदमी है? बेटा नहीं है रे। भलाई हमर का बेटा अपने आया हाथ। भलाई का जमाने नहीं है, हैं? खिला दिए तो क्या हो गया? पाट उर्दू फारसू बजबा हमरा ना, अंग्रेजी बाजै छै हमरा। एगो बात कहियन। गेला कि नहि गेला? एगो बात कही, हिनका खिला के कटाउन लगे छन? हिनकर बेटा के तऽ अपने माथा छै नहि कि कहियो कुछ लाइब के देते कनिया के। अगर लाइब के दही बहुत, हिनका किया छाती फटे छन? हाय, तऽ हमरा बेटा के कहलियै यहाँ, हाय, ई जे देखत ई ओ चोला के छाड़ा के बजा लेलक अंगना में आ तकर बाद एकरा साथे बड़ी कचरी चॉप खायत। खेतै। हाय, नहि, आँय, कहबो जे करबै, एकरा कथी कोनो मुंह कान होइ से? हाय, जो हाय, अपन के पकड़। जा। अपन जा। पकड़। जा, हम कता लके जब चल निकल। ए, हम खाए ला देलिए तो हम नहीं कता नहीं, लके निकल। जब हम निकल। कता लके जब हमरा अंगना से निकल। हाय, फेर अहाँ छुअब, छुअब अहाँ। हाय, बाजब अहाँ हमरा ना? हाय, हाय, जो, चल चल चल, निकल। अरे। निकल। सुनो। चल, ठीक है, चल, निकल, निकल, चल। आइ तोरा देखाबै छौ। हाय, हे, तू जे कथी देखाएगा चॉप हमको? मुरही कचरी सब लऽ के एली हमरा पुतोह के दै लए। हाय, तू के देना हर रे? हाय। अरे, देवर हम हुए। हे, बाप के जलवाल में आरने जरा पे फुला दिया से वाला पैर करे छा। आप दीजिएगा, आप तू हमर दीजिएगा। कर दिया छै रे। हाय, से तू दे दै छी? तो आप दीजिएगा, ससुर होकर दीजिएगा। अरे, हम ना देबै, हमर बेटा है ना रे। देखिए, हाय, हमर दिल के बेटा जिंदाबाद है। दिल के बात वो हमको कहती है, हम उसको कहते हैं। उसके दिल के बात को हम समझते हैं, आप लोग नहीं समझिएगा वो क्या चाहती है, नहीं चाहती है। हे, भाग भाग एतऽ से। जर कसबा कहीं के, सही बात तो कहे है, अपन बेटा के बड़ाई करे है, बेटा के बड़ाई करे है। बेटा तो भागो रे निपक जोकर ने पोत जोकर है, आ हमरा ला बजावे बेटा के बड़ाई करे है के झटबे करते ये ने स्या के। अरे तोरी बहिनी, हाय, ई देखा त केहन बेकहल हमर पुतहु भऽ गेल। हाय, ओहि टोला पर का छौड़ा के बजा के अंगना में आ देखा त बड़ी कचरी उ छौड़ा खरीद के देलकै एकरा खाय ला। हाय, आ ई हमर बेटा कहाँ गेल झुनाला? हाय, ये छौड़ा के हम सबटा बात कहबै। ओहि छौड़े ई चचके नहि कन, ओकरे कहै ला जाइ छियै, जाइ छियै कहै। हे बत्ती भूख भूख भूख, बत्ती भूख भूख भूख, बत्ती भूख तू भूख ये तऽ भूख। कोबी के खेत में आबि के बत्ती भूख भूख कर। हाँ, की भेलै अब बाबू? तऽ अंगना में तोरा दोस्त कनिया के दोसर छौड़ा जाके चुप चुप करे हो। हाँ, ताहिमे तोरा ध्यान नहि छौ रे? ई की बाजै छै बाबू? रे, सही बात बाजै छियौ। आइ रे, जड़ जुआन छै। हाँ। बियाह शादी कऽ देलियौ। आब अपन परिवारो ने तोरा उते सम्हरै छौ आँय? हम तऽ भैया करते छियै मेंटेनेंस कथी नहि सम्हरै छै बाप के अलुआ मेंटेनेंस करबिही आँय? या तऽ देखी तऽ ओहि टोला पर का मंगला छाड़ा जे हो हाँ। तोरा बहू के बड़ी कचरी चॉप खुबै छलो अरे तुरी के ई मंगला से ओहि टोल पर का से छोड़ा छलै गुस्सा हाँ ओकरा मुंह में तोरा बहू के मुंह में उ खुबै छलो बाप रे बाप ओकरा हम मना केने छलियै से नहि ककरो अगना घुसऽ दै ला छोड़ा मारै के आ से घुसा लेलकै इएह देखी न नहि हेतै तऽ हम ओकरा पर केस कऽ देबै हम पक्का केकरा पर मंगला पर अरे भाई मंगला पर जब केस करेला दोसर के तू की कहेला जब रे हाँ तऽ कोनो रे अपन कमान के कस हाँ तू अपना बहू पर टाइट हेबी ने रौ जे एहि तरह के बात किया करहु तोर कनिया तहन तऽ बौए पर हम डटबै छोड़बै नहि ओ अपना मने ओ रहत जे करत से मुँह देबै हम रे चुप्पा हाँ तोरा बुते ससबस चलतो तो तोहर कनिया आना करबे नहीं करतो हाँ देखै छियो तोरी भाई साड़ी छोड़ कऽ आ उ कोन सूट सलवार पहिरने रहै छौ बाप रे बाप हाँ एना में तऽ बेइज्जतीये वाला बात है कतौ चलब तऽ भाई चलै के रास्ता रहै देत लोक सब हाँ हम तऽ कहै छियै साड़ी पहिनै लए आब नहि पहिनै छै तऽ हम की करियै से कहू नहि पहिरै तऽ बढ़िआँ हो ताहि दुआरे कहै छौ बौआ जुग जमाना खराब छै नारी आ गाड़ी पर कखनो विश्वास नहि करैके चाही जनाहिते गाड़ीके चक्का जे पंचर भऽ जाइ तऽ पलटि जाइ है गाड़ी तेनाहिते नारी होइ छै अगर केम्हरोके मन भेलै भटकैके तऽ भटकि गेलौ तऽ बापके अल्हुआ लैत रहि जाइ से तऽ सहिए कहै छै लैत रहि जाइ है हमरा ताहि ओकरा दुआरे पर कहै छौ शासन करऽ पड़त हँ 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 शासन करी तो आ ये चौरा पट्टी वाली ये कते नीक लगै छै खेसारी ये सही अहाँ में। जे कहलियै तैं हम चलि एलियै ये नहि तऽ हम अभी तक घर से बाहर नहि कहियो निकलै छियै कहियो नहि दिया कहियो नहि बुझ आ हम सब जेहने आजादी से रहि आयल छी नैहर में तेहने आजादी से सासुरो में रहै छी देखै छी अहाँके साड़ी पहिरैत ये दिया दिन तऽ अहाँके नहि कोइ कुछो कहै वाला हतै ने आ हमर तऽ ससुर बड़ा बिगिन बुढ़बा किनियो नहि जाय दै छै काँय काँय करैत रहै छै ये दिया दिन आ ये दिया दिन हाँ। एना जे काँय काँय करै है नहि कतौ जाय दै है कथी गुलाम छियै की एतऽ आ ये सासुर में रहै छी जहिना नैहर में अपन घर तहिना एतौ अपन घर तऽ अपन आजादी से ने रहबै आब की कहियो कि केकरो गुलाम बनि कऽ? हमर घर वाला कहैत रहै छै फोन पर ससुर के हाँ। बाबू हौ कनिया किम्हरो नहि निकलै किम्हरो नहि जा अहें कहियो तऽ दूगो साग पात खाय के मन होइया तऽ की करू आँय ललसा लगैत रहैया ककरो से मांगि के कह खा लै आ छी हमरा तऽ जखनी जे चीज मन भेल तखनी से चीज ला जाके अपने से बनैली खैली साड़ी पहिरके मन साड़ी पहिरली जींस पहिरके मन तऽ जींस पहिरली सूट पहिरके मन तऽ सूट पहिरली हमरा कोई रोकनाहार नहि आ रोकबो टोकबो करे तऽ कथी ओकर बात हम मानबै अरे अपन जिंदगी है तऽ अपना मन से न जियब कि दोसर के मन से जियब आइए दिया दी आय एगो बात कहू की अगर अहाँके ई सूट सलवार बड़ा नीक लगैया हमरो मन रहे सूट सलवार पहिने के तऽ हम तऽ कहै छी अहूँ सिया लिअ अहूँ पहिरू ने ये बहिन के मॉडल जमाना है मॉडल जमाना साड़ी में अरे रहत हाँ, नहीं वो कहे वाला नहीं है कहे वाला हाँ के है कि नहीं है आय हमर ई घर अंगना छोड़ के जे हम बौआ फिरै छियै आय से कोई तू के बात भेलै ओकरा संगे रहै छी ई तऽ बसल मौगी है का अच्छा बसल मौगी है कथी के बसल छी कथी के बसल छी आय झूठा के बाबूजी अपना से के जे है कनको वैल्यू दै है हे आ तका संगे अहाँ रहै छी एगो बात सुनथुन हिनकर पुतोह होतै गुलाम हम न छी केकरो गुलाम तऽ हमरा सोच समझ के बात कहौ आ गुलाम कथी के हमरा बेटा जी बाई दगल गेल है दिल्ली कहलकै बाबू हमरा बाबू के कतौ निकले नहीं दीहा हाँ, वएह तऽ। हमेशा ध्यान रखिया ससुर कम सिया ज्यादा लगै छथिन आँय? हम से लगै सिया छियै छोड़ के चल गेलै हम दिल्ली से लगै छियै आ केवारी में लमका छथिन किन लिया बाबूजी एते कैला बोले छथिन दू मुट्ठी साग तोड़े ला तो चलि एलियै लोल नहीं बजाओ नहीं तो लाख लगा खींच लब जी हम गेदैया गेदैया अगर हमरा सबके ससुर जे एहन रहितै तऽ उनटे राख लगा के जी खींच लेतियै हम्म। फिर हे गलत सलत बात नहीं सिखाबियो हाँ आ कान खोल के सुन लिया कथी? दोबारा हमार पुतहु अहाँ के पास नहीं रहे के चाही जाउ हम नहीं अहाँ के बजेबै बजेबै अहाँ। नहीं बजेबै हम जाउ अपना पुतहु के हाँ, लऽ जा, चल। कहला अबै हँ जाइ छी चरपटी वाला हाँ जाओ जाओ बसल अहाँ मौगी सब रहब निकल डरा अबै कऽ लपेट कऽ। हम किया डरा के रहब दोबारा नहीं बजबे के है ना पुतहु के आ ना नहीं सब घर। बजेबै जाउ ना नहीं बजबै के है नहीं बजबै के पुतहु है। भऽ के फराक सलवार पहिरने है का अरे कतौ हमर शोभा दै है? मर्जी अपना पुतहु के साड़ी पहिरावत ना हमरा हमरा की कहै किया कहै छथिन हम अपन फराक पहिरू जा जींस अहाँ से पहिरू के मुंह लगे तऽ जा जे लगा से जे अथी होत जे लगा से अथी होत बुझत हैं की होन होय के सूट सलवार हम पहिरै छी तऽ हमर कुछ नहि जाय एकरा कथी लाग छाती फट है कुआथ हवे है हमरा घर में कोई कहे वाला नहीं केकरो ससे बसी नहीं चलते हमरा कहै आयल ग कहलकै जे अरे जे जमाना में मौगी सब साड़ी पहिर के से पहिरलकै आज के जमाना में कौन पुतोह जाय साड़ी पहिर के रहेला हम तऽ सेहो सूट पहिरने छियै। दोसर दोसर तऽ जींस आर पहिर कऽ घुमैत रहै, जींस टॉप पहिरैत रहै आ से बाजै आयल हँ। बाबू गए बाबू गए बाबू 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 मारबै कथी ला डिरियाइ छै रे? ए दुनिया में एकरा बहु नहीं छै अंगना में। तोहर कनिया नहि छौ अंगना में? नहीं। मारबै, ई की बात बाजि रहल छै रे? आँय रे, सौंसे खोजली अंगना में? सौंसे खोजलिए नहीं छै अंगना में। बुझहक बुझहक, हम कहै छलियौ सरबा, कहै छलियौ तोहर बहु बेकहल भऽ गेलौ। आँय, कहल में नहि हौ आप छौड़ा मर्दबा के जे मौगी अंगना में घुसा लेतै उ मौगी तऽ कुछ कऽ सकैया। सहिए कहै छै बाबू, किछु कऽ लेलकै हौ बाबू। बाबू किछु नहि केलकौ, हमरा बुझायो मंगले छौड़ा फुसिया के लऽ के चलि गेलौ। आँय मंगला छोड़ा? हाँ, ओकरे साथे गेल हेतौ हमरा बुझाय। ओकरा जोड़बै नहि, चला घर पर देखै छियै बाबू। ठीक है काला बौआ, चल तऽ। ओकरा जोड़बै चल तऽ देखै नहि। छियै। चल चल हमरा साथे मिलतै तऽ ओतै बाप रे। काटि देबै पानी मे। ये बौआ ये ये बढ़िया कैली जे बैठा लेलिए। देखियौ भौजी, हमरा से जते बना के रहबै रखबै ने तते फायदा में रहबै। कायदे में रहबै तऽ फायदे में रहबै। जखनी कहबै तखनी ई बंदा अहाँके लेल तैयार रहत। बौआ तैं ने सबेरे जा जा। रोक गाड़ी के, फोड़ देबो नहि तऽ एक आँय, लाठी। तोहर दिमाग फाड़ि देबो। खराब हो गेलै। गाड़ी अबे के फोड़बो? तोहर दिमाग आँय, खराब भऽ गाड़ी के गेलै। फोड़? उतर उतर। रे गाड़ी फोड़बो नहि। हमर पुतहु के लऽ के तू कतऽ घुमै छी? हौ, तोहर पुतहु के लऽ के किया घुमबै? किया तोहर पुतहु के लऽ के घुमबै? नहि तऽ तू हमरा पुतहु के लऽ के नहि घुमै छी? आँय तोरी बहिनी, ये तोहर पुतहु? हाँ रे, तऽ हमर पुतहु नहि तऽ ककर पुतहु है? आँय, आँय? हमर बेटा हम ई अपना कनिया के खोजने घुरै छै या तू लेने लऽ के घुमल घुरै छी? आँय तू सठिया उठिया गेलै कि तोहर दिमाग में खराब हो गेलै? ई तोहर पुतहु है? एखन मुँह घारियो तऽ, मुँह घारियो तऽ, ई तोहर पुतहु है? अरे बा तोरी ई बहिन। कहाँ छै बाबू? ई तऽ हमर पुतहु नहि छै, ई तऽ ढोरबा के पुतहु छै। आँय और नहीं तऽ की? हैं, तोरा पुतहु के लऽ के हम किया घुमा? हमरा पास एगो मौगी है, जेगो मौगी के लऽ के घुमबै? पूरा गांव के मौगी के लऽ के हम घुमै छियै एखन। आइ रो, पूरा गांव के मौगी सबके तोरे एगो साटा मिल गेल हौ? आँय, कि मोटरसाइकिल पर बैसा लै छी? बाप के अलुआ जाने गेल हँ, प्यार मोहब्बत जानै छा कुछो? प्यार मोहब्बत जानै छा? हँ, कहियो केबे नहि केलह तऽ की जाने गेल? भाव के मतलब बुझै छा? तू सब तऽ खाली भरि थारी भात खाइ छा, भाव के मतलब तू की जाने गेल? रे तऽ तू हमरा हमरा एकरा से भाव छै, हमरा एकरा से प्रेम छै, भाव छै तब ने घूमे ला जाइ छियै। कान कि तोहो घुमा देब हम मोटरसाइकिल पर बैठा के? आइ रो, तऽ तू सबके मौगी के तू एगो साटा लेने छी? तऽ कथी भऽ गेलै? हमरा एकरा में भाव छै, प्रेम छै तऽ घुमै छियै। साटा लेने बड़का ये आदमी बौआ अथी ये करै। चलू ने, लेट होइ छै चलै हमरा। छी चलू। चलै छी। बाबू, हमर बहु कतऽ गेलै? रे भाई, देखै नहि छी, ढोरबा पुतहु के घुमा रहल छै। तोहर बहु कहाँ छौ? कतऽ चलि गेलै? सौंसे चलि गेलै। अभी तऽ इएह सोचलियै। तोरी बहिन, हमरा एक बात समझ में नहीं आबैया। हमर बेटा पूरा गाँव में खोजलकै, अंगना में खोजलकै, कतहु नहि मिललै। हम सोचलियै मंगला साथे घूमै लए गेल हेतै कतहु। आँय, मंगलो साथे कहाँ गेल छलै? आखिर हमर पुतहु गेलै तऽ गेलै कहाँ? लेथुन लेथुन साग लेथुन। ओहन के बेचारी के शौक लागल छलै साग ला, से ठोठिया के लऽ एलखिन। ल पकड़। बुझियौ। आँय? ए ठोठिया के किया नहि लेबै? आँय, हम जिया बाई लेने छियै का, बुझलियै कि नहि बुझलियै? तऽ ओकरा जे डाँटबै नहि, दबारबै नहि तऽ ओ तऽ बाइस का दूर भऽ जेतै का। तऽ कहै पड़तै ने ओकरा, जते बेटी पुतोह लोग साथ में रखे ओते नीक रहै है का। आ तऽ रखो ने, हम कहाँ कुछ कहै छियनि हिनका, रखो तऽ अपन बेटी पुतोह के अब साथ। अहीं कहियौ जे 3.5 घंटा से ओ घर से फरार है का। आ बुझियौ, एहि बात के जवाब है? ओ से तऽ दियादनी के एना नहि करबाक आ चाही। हम छियै घर ओगैर के बैसल, ओकरा परवाह है कनिको जे घर में की हेतै, कहाँ हेतै, आ नहि। केना बनतै कि नहि बनतै? लेकिन दियादनी के एना बिल्कुल नहि करैके चाही। अगर कतहु गेलै हन तऽ ससुर से पूछि कऽ जैतै। अरे ससुर तऽ अपन पिता दाखिल भेलै ना, तऽ अपन ससुर से पूछि कऽ जैतै, कतऽ जाइ है नहि जाइ है, से अपन परिवार के बता कऽ अरे ने तोरी जैतै। बहिन, बुझियौ, आँय? प्रवचन जे दऽ रहलै हन। आँय, सतबर तीन आही आ भरि गाँव के मौगी के इएह मौगी बिगाड़े छीन नंबर के छट्टल है। अगर मिलतै हमरा दियादनी तऽ हम कहबै कि एना नीक वाला बात नहि छै। कतहु जाहे लोक तऽ अपन परिवार के आदमी के बता कऽ गेल कि हम एतऽ जा रहल छी, ताकि चिंता मे नहि रहो। आ से केहन काज केलकै दियादनी, कहत तऽ? आ सएह बुझियौ, आब कहबै तऽ अहाँ कहबै जे खराब बात करै है का। नहि, नहि। कोनो खराब बात हम कऽ रहलियै हन? ई कोनो खराब बात नहि कहै छथिन, नहि कहै छथिन। आब बुझलियै हन। लऽ आ साग चल, अंदर में धऽ दियौ, अंदर में धऽ दियौ बर्तन में। आ बर्तन में आ, ठीक छै, दस बर्तन लाबत। आ लाबत। लछतरपुर वाली छी ये, ये लछतरपुर वाली, ये लछतरपुर वाली। आ केकरा हल्ला करै छियै ओ झोरल भाई? हाँ हाँ, ढोराय भाई। अरे तोरी के हैया हो बाबू। अरे भैया बुढ़वा लंग से निकल रहे हो। तोरी बहिन। जा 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 जा। यौ यौ, केहन अहाँ भऽ गेलौ यौ? इहे नीक अहाँ लागै हमरा छै। पुतहु के घर में रखने छलहुँ। हाँ। यौ हम अहाँ के पुतहु के किया घर में हे, रखबै? हे, चुप रहू अहाँ। बाप रे। हाँ, बूढ़ भऽ गेल नाक लगले या। हाँ, देखियौ यौ अरे एहन बात नहीं छै यौ, एहन कोनो बात सीधे में तो सरका देबो ढौर के सब बुझ ले तू। बाबू हम यहाँ हे, यहाँ पर पंचायती बैसे अहाँ बहुत अथी केलहुँ। जा, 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 जा। अयो हमरा कीचड़ किया उठल रहल छी हमरा बाबूजी के- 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 कथी सोचै छथिन? हम खराब लागै छलू आ बुढ़वा पर पेट दम लागै छै। चुप रह। कते चुप रहू। अहाँके से की हे, सोचि छोड़ब रहल नहि। छी, की सोचि रहल छी? कोर्ट कचहरी तक घीच के लऽ जाब अहाँके। बाबूजी पहिले बात तऽ अयो सुनू। इज्जत प्रतिष्ठा के बारे में अहाँ नहीं सोचलियै। अरे हम अयो अहाँ के पुतहु दाखिल लगत आ तब एहि तरह के बात। अरे अहाँ की देखलियै जे लाठी चुप लगा रहू। रहल छी? हे, अरे थोड़ी बहिनी अरे तू ही हमरा पुतहु के लगल छला का? आँय? तू हमरा पुतहु के लगल छला? हाँ हम लगल छलै। की भेलै जी? कहाँ लगल छली? कहाँ लगल बाजार छली? लगल छलै और कतऽ लगल साढ़े छलै? 3 घंटा से हमर पुतहु फिरा रहे अंगना से। हाँ। तऽ तू ही लगल छली? हाँ हम लगल छलै। की भेलै कथी जी? ले? कथी ले? अरे सब्जी लाबे गेल छलै और कथी ले? ये सरवा जे है और बिगाड़ के रख देलकै गांव घर के मौगी सबके। हाय, हमरो पुतहु के नहीं के मोटरसाइकिल पर बैठा के घुमबैत रहै। हाँ तऽ कथी भऽ गेलै? हाय। कथी भऽ कथी गेलै? भऽ गेलै? मार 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 के तो इएह सबसे अथिया सबसे एकरे मार। अरे अहाँ ओना केना करै छी यौ? खाना हमरा तऽ खाना बकरा। अरे की कहै छी जे जे हमरा कहै है तकरा तकरा घुमा दै छै। अहाँ कहली तऽ अहाँ के बड़ी कचरी खुएली, ई कहल के हमरा बाजार घुमा दे तऽ बाजार घुमा दे। यौ ढोरा बाबू एकरा मारू अहाँ। ओ मारू ओकरा। आय हमर बेटा रहै है दिल्ली आ तू हमरा पुतहु खिया रहले हन झिल्ली। हैं? आ हमरा खेने रहै बड़ी। हाँ। बुझा आय अरे भरि गांव के मौगी सबके तू बड़ी कचरी खियाबै छी। तऽ की करी हमरा भगवान ओते दे नहीं तऽ घुमबै छै फिरबै छै खिबै पीबै ओ छै। ने सरवा नहीं करले रे। ज्यादा जानी भऽ गेलै रे। हमरा हमरा छोड़ पाइ भरि गांव के अथी बनल है। भागला कतऽ रे? आ ठहर ठहर, आ तोरे कारण हमर पुतहु बहसल। हाय ढोरा बाबू अहाँके हम नहीं छोड़ब, अहाँके नहीं छोड़ब। यौ हमरा किया यहाँ ठोठिया रहल आय छी? आँय? केस कऽ देब। आय अहाँके ई मजा लियौ जे हमरा पुतहु के यहाँ खचरी उ मंगला तऽ खिबै हमरा कचरी, तऽ अहाँ किया करै गेलियै ओकरा साथे? हे खचरी मंगला हमरा रोज ला के झिल्ली कचरी खिबै छै। अहूँ के? हाँ। बजर खसुआ कहीं के आब कहियो नहीं बजेबै, कहियो नहीं हम बजेबै। भाग टोनकी वाला। ए छड़ा क्या है माँ? भैया ए के तो बगिया तू बसा देले हमरा कन्या के। तू तोरे साथ नहीं के निके। ए उसने सौ के पका बहु के पकड़ लो जो अरे लो जो घर कहै छै चल ना, नहीं तऽ ठाकुर छी तब चल ना। नहीं कहाँ सुना हम के पुतहु खेले है कचरी अहूँ के पुतहु आँय? यो हम अपना आँख से देखलिए अपना आँख से। हाय तब ना वो छड़ा के मार दिया। चल भगवान पर यो जो जना महीष के लोग नाथ पकड़ के घींच के रखने रहे। आँय? तै ना। उदा की तकै छी? उदा की तकै छियै? आँय? मंगला के देखै छै चाउमीन चाट बड़ा नीक खेल के चलो बाजार में। ये अपना से केना यहाँ फोन से बतियेबै ओकरा किया तू देख रहल छियै? किया देख रहल छियै यहाँ मंगला के? मंगला बाबूजी किया हो? कथी साई के कहबै? हाँ साई तऽ बाहर में रहै छै, ओकरा नहीं बुझाय के चाही कि हमर घर घर में तऽ कोई शौख अरमान हेतै। देखी, हमरा नहीं बर बाजार घूमे के मन या। हट हट ई अनजान व्यक्ति के निहार रहलै यहाँ। बात करैया कंद छाड़ा मर्दा बात। मंगला बौआ है जब पूरा गांव के आदमी के घुमा फिरा के आनि दै छै, है जा, नहीं तऽ और लोग से कहाँ से पार लगे वाला छै। भाग जा। बाप रे देखलियै बाप। देखलियै देखलियै या नहीं ते हमरो पुतहु ना, हमरा बाबू। मुँह ऐंठ के जवाब दैया। यो भरि गांव के पंचायती केनहार लोग अपना दुनू आदमी आ से देखियौ अपने घर में जाइयो अथी भऽ रहलै हन बमंडा। आँय? बैसू बैसू की कहै की बताबू? छी? आँय, एगो कान्हा के पाछा बै 75 गो राधा रहे देखियौ। आँय, भरि गांव के उछड़ा सही में कहले कान्हा बनल है आ सब मौगी के घुमा घुमा कचरी खुआबै है तऽ बड़ी खुआबै। बुझियौ कोन तू के बात भेलै? बहू केकरो एकटा घुमेतै उ? आँय? हम तऽ कहै छी ओहि छौड़ा के की कहबै, जब अपना दुनू गोटा के पुतहुए नहीं कहल में है तऽ ओकरा की कहबै? उएह कहियौ ना दोसर के पंचायती हम अहाँ की करबै? अपने घर में ई बात भऽ रहल हन बुझली। यौ ढोराय बाबू अगर इज्जत प्रतिष्ठा बचबै के या तऽ अहूँ अपना पुतहु के सैंत के राखू आ हमहूँ जाइ छियै तऽ अपना पुतहु के समझा बुझा के राखबै। हँ, बुझलहुँ? से सही कहै छै का। चलै। आब हम पूरा निगरानी देबै, पूरा निगरानी आ सच भस नहि चले देबै। हमहूँ जाइ छियै। एते उदाम भऽ जाती। ओहि छौड़ा के अंगना नहि टपै देबै, नहि अपना पुतहुआ के घर से बाहर कतहु जाइ देबै। ओकरा, हाँ, ओकरा। नहीं जाय देबै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, हाँ, दू गो मौगी मिलके दू गो घर के नंगो चंगो कऽ देलकै, नंगो चंगो कऽ देलकै। आब अहें सब कहियौ, हाँ, एना करैके चाही, एना किनो नहि करैके चाही। जे गलती हमर पुतहु सब केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।